हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। पाबनिक 12म दिनक कथा लऽ कऽ उपस्थित छी, जे बाल बसन्तक कथा छनि वएह कथा लऽ कऽ उपस्थित छी। तऽ सुनल जाउ अपने लोकनि पाबनिक 12म दिनक कथा। एक ब्राह्मणके 7 गोट बेटा छलनि। छोटकी पुतोहु गरीब घरक रहथिन, तेँ हुनकर साउस हुनका नहि मानैत छलखिन आ नीक निकुत खाइयो लए नहि दै छलखिन। जखन छोटकी पुतोहु गर्भवती भेलखिन तऽ हुनका नीक नीक वस्तु सब खेबाक मोन होमय लगलनि, मुदा साउस सेहन्ताक कोनो वस्तु खाइ लए नहि देथिन। एक दिन ओ हारि कऽ अपन स्वामीकेँ कहलखिन जे हमरा आइ खीर पूरी खयबाक मोन होइत अछि। हुनकर स्वामी अपन मायकेँ कहलखिन जे हम खेत जाइ छी आ हमरा लेल आइ खीर पूरी बना कऽ कनियाँ हाथे पठा देब। माय परम सन्देही रहथिन। हुनका भेलनि जे खीर पूरी अपने नहि खाय कनियाँकेँ ई खुआ देत। तेँ हेतु ओ कनियाँकेँ जीह पर किछु लिखि देलखिन आ कहलखिन जाबत धरि अहाँ खेत पर सँ घुरि कऽ नहि आयब ताबत धरि जीह पर लिखल रहबाक चाही। तखन खीर पूरी लऽ कऽ कनियाँकेँ खेत पर पठौलखिन। कनियाँ खीर पूरी लऽ खेत पर पहुँचली। आधा हुनकर बर खेलखिन आ आधा कनियाँकेँ खाइ लेल कहलखिन। कनियाँ कहलनि हम कोना खाउ? अहाँक माय हमरा जीभ पर किछु लिखि देने छथि। खेलासँ ओ मेटा जायत तऽ हमरा ओ बड़ फजहैत करती। बर कहलखिन खीर पूरीकेँ कतहु नुका कऽ राखि लिअ। जखन माय अहाँक जीभ देखि लेत तकर बाद आबि कऽ खा लेब। कनियाँ एकटा पीपरक गाछक धोधरिमे ओहि खीर पूरीकेँ नुका कऽ राखि देलखिन आ गेली नहाय लए। हुनकर साउस हुनकर जीभ देखलखिन तखन कनियाँके कोनो लाथे खीर पूरी खाइ लेल ओहि पीपरक गाछ लऽ पुनः गेली। तखन कतहु हुनका खीर पूरी गाछक धोधरिमे नहि भेटलनि। ओहि धोधरिमे एक बीहरि छलै। ओहिमे एक नागिन रहैत छलै। ओ गर्भवती छल। ओ सभटा खीर पूरी खा गेल। कनियाँके बड़ दुख भेलनि जे एतेक प्रयत्न कयलाक बादो खीर पूरी खयबाक हुनक भाग्यमे नहि छलनि। ओ खीर पूरीके चारू कात ताकय लगली आ बाजय लगली, आशा भेल निराशा, झाँझर भेल पलास, जे मोरा खयलनि खिरिया पुरिया तिनकहु पुरिहौन आस। किछु दिनक बाद दूटा बच्चा ओहि नागिनके भेलै। जाहि बाधमे ब्राह्मणीक खेत छलनि ताहि बाधमे। नागिनक दुनू पोआ खेलैत छलै। एक दिन ओहि पोआके चरवाहा सब मारऽ दौड़लै। पोआ भागि कऽ ब्राह्मणी लग चल गेल। हुनका बड़ दया अयलनि। ओ झट दऽ ओकरा पथियासँ झाँपि देलखिन आ चरवाहा सबके आबि कऽ कनियाँके चरवाहा सब आबि कऽ कनियाँके पुछलकनि जे दूटा पोआ साँपक देखलियै अछि अहाँ? तऽ ओ उत्तर देलखिन जे एम्हर नहि आयल अछि। जखन ओ सब चल गेल तखन पथिया उघारि देलखिन, दुनू पोआ चल गेल। घर जाय दुनू पोआ अपन मायसँ कहलक जे एकटा ब्राह्मणी हमरा लोकनिक प्राण बचौलक, नहि तऽ चरवाहा सब खेहारि कऽ आइ हमरा दुनू गोटेके मारि दैतए। एक पौआक नाम बाल आ दोसर पौआक नाम बसन्त रहैक। माय ओकरा कहलकनि जे ई बात मोन रखिहेँ जे तोहर उपकार केलकौ तकर तोहूँ सब उपकार करिहेँ। दुनू पौआ दोसर दिन पुनः ओही बाधमे खेलाय लए गेल। कनियाँ अपन खेत-पथार देखबाक हेतु बाध गेल रहथि। हुनका देखि पौआ बाजल, हमरा लोकनिक बासुकी नागक बेटा छी। काल्हि अहाँ हमरा दुनू भायक प्राणक रक्षा कयने छलहुँ, तेँ हेतु हम सभ प्रसन्न छी। जे वरदान माँगक रहए से अहाँ माँगू। कनियाँ कहलखिन, हमरा नैहर आस होअए से वरदान देल जाय। दोसर दिन मनुष्य रूप धारण कय दुनू भाइ कनियाँक ओतय पहुँचलाह। ओतय कनियाँक सासु, भैंसुर ओ वरसँ कहलखिन, हम दुनू कनियाँक भाइ छियनि। हमरा लोकनिक जन्म हिनकर द्योरागमनक बाद भेल। एतयसँ अवरजात नहि रहलासँ अपने लोकनिक हमरा लोकनिकेँ नहि चिन्है छी। हम अपन बहिनकेँ बिदागरी करेबा लेल आयल छी। कृपया बिदागरी कऽ देल जाय। कनियाँक मोन आ दुनू भाइक हठ देखि बिदागरी कए देल गेलनि। थोड़ेक दूर गेलाक बाद एक पैघ बीहरि भेटलनि। ओहि बीहरिमे तीनू गोटे प्रवेश केलनि। ओहि बीहरिसँ निकललाक बाद कनियाँकेँ नीक कोठा, सोफा भेटलनि। बासुकिनी मनुष्यक रूप धय कनियाँक स्वागत कयलनि। ओ सुखसँ ओतय रहय लगलीह। कनियाँसँ बासुकिनी कहलनि, सुआसिन केर काज छैक जे ओ इजोत केने रहय तेँ हेतु अहाँ प्रतिदिन साँझमे दियठी पर दीप जरा अहाँ आरामसँ रहू आ खाउ खेलाउ। कनियाँ नित्य संध्याकाल दीप लेसि दियठी पर राखि देथि। ओ जकरा दियठी बूझि कऽ दीप राखि दैत छलखिन्ह से बासुकी नागक फन छलनि। साँझ कय बासुकी नाग चकरी मारि बैसथि आ फनकेँ ऊपर कय देथि। ओ ओकरे दियठी बूझि कऽ दीप राखि दैत छलखिन्ह। बूझि कऽ दीप राखि दैत छलखिन हेँ। दीप गरम भऽ गेलासँ बासुकी नागक फन पाकय लगलनि। किछु दिन तक सुआसिन बूझि एहि कष्टकेँ ओ सहलनि। जखन ओ असहाय भऽ गेलनि तऽ बासुकिनीसँ कहलखिन, ई मनुष्य सभ दिन हमरा चैनकेँ झरकबैत अछि। सौंसे चैनमे हमरा फोका भऽ गेल अछि। आब हमरा सहन नहि होइत अछि। हम आब एकरा डँसि लेबै। डँसि लेबै। बासुकिनी विनती करैत कहलखिन, सुआसिन सुख साधारण नहि छथि। जखनहि ओकर जन्म होइत छैक तखनहिसँ बापक चैन तापय लगैत छै। केहन एकर स्वभाव हेतैक, घर-बर हेतैक, कोना ई अनचिन्हारक संग समय काटत, सासुरमे ई यश देत कि अयश देतै, एकरा सुख हेतै कि दुख हेतै, सभक चिन्तासँ बेटीक बापक चैन सतत गरम रहैत छै। एतऽ अपने एकरा किछु नहि करियौक, नहि तऽ हमरा बड़ अयश होयत। हम एकरा एतयसँ काल्हि विदा कए दैत छियैक। सासुर गेलाक बाद जे फुराय से करब। दोसर दिन बासुकिनी नुआ, लहठी, गहना गुड़िया दऽ जेना बेटीक बिदागरीमे ओरियान होइत छैक कऽ कनियाँकेँ बाल बसन्तक संग विदा कऽ देलखिन। जाइत काल बासुकिनी कनियाँसँ कहलखिन जे सासुरमे राति कऽ सुतऽ काल ई मंत्र पढ़ि लेब तकर बाद तखन अहाँ सुतऽ जायब। दीप दीपहारा जाहु हारा मोती मानिक घरू करू धारा, नाग बढ़त नागिन बढ़त, पाँचो बहिन विषहारा बढ़त, बाल बसंत भैया बढ़त, दाढ़ी खोडी मौसी बढ़त, आशावरी पीसी बढ़त, सोना मोना मामा बढ़त, राही शब्द लय सूती, कासा शब्द लय उठी, होइत प्रात सोना कटोरामे दूध भात खाय, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारी, विष्णुक चाछल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा, ताहि बाटे औता ईश्वर महादेव, पड़ल गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। ई मंत्र पढ़िके कनियाँके कहलखिन नित दिन सुतै लए। बासुकिनी किछु दिनक बाद ओहि कनियाँके डसबाक लेल बासुकी नाग ओहि कनियाँके डसबाक लेल किछु दिनक बाद कनियाँके सब सासुर कनियाँके सासुर गेला। सब राति सुतबासँ पहिने बासुकिनीक देल मंत्र पढ़ि लैत छल। मंत्र सुनिकऽ बासुकी नागके डसबाक साहस नहि होइ छलनि। ओ घुरिकऽ चल जाइत छथि सब दिन कनियाँके घरसँ। जखन जखन मौका नहि लगलनि, सब राति कनियाँ मंत्रक जप कऽ लैत छलीह। तखन चारिम दिन तमसा कऽ बासुकी नाग हुनकर सासुके डसि लेलनि आ दुआरि पर 3 बेर अपन नाङ्गरि पटकि वापस चल गेला। कनियाँक घर सोना, चानी ओ अन्य कीमती वस्तु सबसँ भरि गेल। ओ सुखसँ रहय लगली। इएह छल बाल बसन्तक कथा 12म दिनक। धन्यवाद।